हेलो एवरीवन, मेरे प्यारे सब्सक्राइबर, मेरे साथियों, कैसे हैं आप लोग। आज मैं लाइव आया हूं, इसका एक कारण है कि मेरा ये YouTube channel Keshav rock official जो मोनेटाइज हो चुका था, लेकिन किसी कारणवश मोनेटाइजेशन मेरा स्टॉप हो गया। तो प्लीज़ आप लोग जितने मेरे एक्टिव सब्सक्राइबर हैं, वैसे तो 1,80,000 से ज़्यादा फॉलोअर्स सब्सक्राइबर हैं मेरे इस आईडी पे, यूट्यूब चैनल पे, लेकिन एक्टिव कितने हैं ये मायने रखता है। तो मेरा भी हिंदी और मैथिली में कुछ सॉन्ग्स आने वाले हैं और मैं देखना चाहता हूं कि मेरा चैनल कितना जान बचा हुआ है, इसलिए मैं आज लाइव आया हूं। क्योंकि गाने बनाने में खर्च होते हैं, काफ़ी मेहनत करना पड़ता है एक आर्टिस्ट को, और अगर व्यूज ना हो तो फिर उसका कोई मतलब नहीं बनता। तो ऑलमोस्ट 2 लाख का ये चैनल है, सब्सक्राइबर 2 लाख है मेरा, लेकिन व्यूज के मामले में काफ़ी दिनों से कोई कंटेंट मैं नहीं डाला हूँ। आज मैंने एक शॉर्ट वीडियो डाला हूँ, तो उसका व्यू मैं देख नहीं रहा हूँ कि कुछ अच्छा जा रहा है। या तो सारे इनएक्टिव सब्सक्राइबर हो गए हैं हमारे, जो दिख तो रहा है लेकिन उनका यूट्यूब में एक्सेस इस आईडी से नहीं हो शायद रखे हैं, या फिर हमारे वीडियो को आप लोग देखते नहीं हैं, इग्नोर करते हैं। तो मेरा रिक्वेस्ट है सभी मेरे जितने 1,80,000 सब्सक्राइबर हैं, आप सभी भाइयों बहनों मित्र साथियों सभी से कि प्लीज़ चैनल को बनाने में मैंने बहुत मेहनत किया हूं और अभी भी कर रहा हूं, लेकिन कुछ जिम्मेदारियों के कारण मेरा कंटेंट अभी नहीं आ रहा है। लेकिन मैं आप लोग को भरोसा दिलाता हूं कि आने वाले जल्दी ही कुछ ही दिनों में रेगुलर कंटेंट मेरा भोजपुरी का, मैथिली का, हिंदी का, ये सारे सॉन्ग्स गाने रहेंगे, और कुछ शॉर्ट वीडियोज़, कुछ अन्य तरह के इन्फॉर्मेशन जो इन्फॉर्मेटिव वीडियोज़ होते हैं, ये सारे चीज़ हम चैनल के माध्यम से आप लोग को दिखाएंगे। लेकिन मेरे जो कंटेंट होते हैं वीडियोज़, उनको आप लोग शेयर कीजिए, लाइक कीजिए, कमेंट्स कीजिए, अपना फीडबैक दीजिए कि और क्या बेहतर हो सकता है, उस पर आप लोग रिमिक्स कीजिए, उस पर अपना शॉर्ट वीडियोज़ बनाइए मेरे जो गाने हैं, तभी जाके कुछ बेनिफिट मिलेगा। अभी देखिए मैं लाइव आया हूँ और जिस चैनल का 2 लाख सब्सक्राइबर हो, यहाँ पे नहीं के बराबर लोग कनेक्ट हुए हैं। हाँ रोशन भाई, मैं लाइव आया हूँ इसलिए आपका स्वागत है। मैं बताना चाहता हूँ कि हम लोगों ने प्रयास किया चैनल को बचाने का, लेकिन चैनल मेरा जो मोनेटाइजेशन हुआ था वो बंद हो गया, उसको हटा दिया गया। तो एक बहुत उम्मीद था कि चैनल मोनेटाइज हो गया, अब इस पे अच्छा से काम करना है, रेगुलर अच्छे कंटेंट डालने हैं, लेकिन फिर से मायूसी आ गया है, थोड़ा सा जोश जुनून कम हो गया। तो मैं आज लाइव आया हूँ कि 2 लाख जिस चैनल का सब्सक्राइबर है, क्या वो उसमें जान बचा है कि नहीं। अगर इस चैनल पे मैं कोई कंटेंट डालूँ, अगर उसका व्यूज ना हो और सारे अगर इनएक्टिव सब्सक्राइबर है तो कोई फ़ायदा नहीं है फिर इस चैनल का। इससे बेहतर तो फेसबुक पे कोई वीडियो डालने पे व्यू आ जाता है, या मेरा एक नया चैनल मैंने बनाया है, लगभग 100 के आसपास सब्सक्राइबर नहीं गया है और काफ़ी अच्छा व्यूज उसका मिलता है। तो उसी चेक करने के लिए, मैं उसको चेक करने के लिए आज मैंने शाम में एक शॉर्ट वीडियो डाला है, आप लोगों ने देखा होगा। लेकिन उसका भी व्यूज नहीं के बराबर जा रहा है। पता नहीं इस चैनल का क्या भविष्य है रोशन भाई। काफ़ी मतलब पिछले कई वर्षों से मैं चैनल पे चैनल ही बनाते जा रहा हूँ, अभी तक कोई चैनल सक्सेस नहीं हुआ है और मेरे सहयोग से कई लोगों का चैनल सक्सेस हो गया। तो ये जो खास करके जे मैथिली श्रोता छी हुनका सब जे 2 लाखमे जे मैथिली श्रोता छी हुनका सबके तऽ कहऽ चाहब जे हमर यूट्यूब पे पुरानसँ पुरान, चाहे ओ गंगा कैसेटसँ आयल गीत होइ, ए पी प्रोडक्शनसँ होइ या युग मीडियासँ होइ, जय गंगासँ होइ या मेधा कैसेटसँ होइ या हमर अपन चैनलसँ छै या अन्य कएटा चैनल छै, माँ गायत्री छै, डी जे गौतम छै, कतेक चैनलसँ एलै हँ। यूट्यूब अब ओल्ड चैनल पे यूट्यूब को ध्यान नहीं दे रहा। हँ, ओल्ड चैनल मतलब सएह बात छै, मतलब 2 लाख तऽ छै सब्सक्राइबर, लेकिन ओहिमे कहै छै ने जे 10 बेटा नामके एको नहि कामके, सएह वला बात छै। 2 लाख सब्सक्राइबर छै लेकिन ओकर कोनो रिजल्ट नहि छै। तऽ रोशन जी अहाँसँ हम बात करब आगूके की केना प्लानिंग छै एहि चैनलपर, वीडियो गीत जे आगू मैथिली हिन्दी जे रिकॉर्ड करबै सेकरा देबाक चाही या नया चैनल, किएक तऽ देखियौ चाहे जे भी करियौ किछु ने किछु खर्च तऽ होइ छै आओर ओ खर्च अगर चैनल पे व्यू नहि एतै तऽ अपना पॉकेटसँ लोक कते दिन लगेतै पैसा। अरे हम तऽ एहन छी रोशन भाइ जे हमरा मतलब मैथिली सङ्गीत या कोनो भी सङ्गीतसँ कोनो कमाएके कोनो हमरा गुजर करैवला बात नहि छै। बस एतबी चाही जे शुरुआतमे अगर हम 2 4 6 महीना पैसा लगबै छियै, म्यूजिक अच्छा बनबै छियै, वीडियो बनबै छियै, तऽ ओकर बाद एतेक कमसँ कम इनकम हेबाक चाही जे फेर ओ ओही इनकमसँ फेर आगू काज होइ। अगर ओ नहि हेतै, एखन तऽ देखै छियै वर्तमानमे बहुत एहन कलाकार छै जे खाली कमाइ छै, खर्चाके नामपर जीरो छै। 100 रुपैआमे ट्रैक बनेलक डी जे, ओहीपर गाबि देलक, या एकेटा ट्रैक बनेलक ओहीपर सरस्वती पूजा, दुर्गा पूजा, होली, छठि, लोकगीत सब ओही ट्रैकपर गाबि देलक। तऽ तेहन तरहवला काज हमसब आइ तक नहि केलहुँ हँ। जे भी गीत हमर छै ओ लगभग सब डिफरेन्ट ट्रैक यूज करै छियै, डिफरेन्ट डिफरेन्ट धुन रहै छै। लेकिन ई चैनल केशव रॉक ऑफिशियलसँ बहुत उम्मीद छलए, लेकिन ई उम्मीद जे छै से आब लगभग नहिके बराबर छै। खैर, तऽ एहि दुआरे जाँच चेक करैके लेल रोशन जी हम आइ लाइव एलहुँ जे 2 लाख जे सब्सक्राइबर छै ई खाली नामेके लेल छै कि कोनो काजोके लेल छै, या फेर जे सब्सक्राइबर छै ओकर फ्लेवर, ओकर स्वाद, टेस्ट की छै, ओही तरहके गीत सङ्गीत देल जाय, बनायल जाय। अगर हिन्दी तऽ हिन्दिए, मैथिली तऽ मैथिली, दुनू मिक्स तऽ मिक्स, लेकिन व्यूज भेटबाक चाही पब्लिकके। केओ भी कलाकार छै कोनो भी भाषाके, बिना पब्लिकके सपोर्टके जीरो छै, किछु नहि ओकर वैल्यू छै। आओर हमहूँ जे छै बहुत दिनसँ मतलब नौकरी चाकरी पढ़ाइ लिखाइ सब चीज करैत विगत लगभग 2000 ईस्वीसँ लऽ के एखन तक सङ्गीतसँ जुड़ल छी। कतेको एल्बम, कतेको जाहि समयमे कैसेट चलैत रहै रीलवला, तऽ तहियासँ लऽ कऽ एखन डिजिटल जमाना तक लागल छी। कतेको मञ्च केलहुँ, कतेको तरहके कार्यक्रम केलियै, लेकिन ओहि हिसाबसँ जे चाही ओ मैथिली श्रोतासँ एखन तक नहि भेटलै हँ। बाँकी अपन अपन भाग्य नसीब होइ छै। जाहि जगहपर जाहि लाइनमे हम छी ओतऽ तऽ सक्सेस अपना आपके बुझै छी, लेकिन सङ्गीतमे एतेक दिन देलाके बाद जे सफलता भेटैके चाही एखन तक नहि भेटलै हँ। रोशन जी धन्यवाद, अहाँ एलहुँ आओर काल्हि एहिके लेल बात करब हम फोनपर अहाँसँ। बाँकी जे हमर केशव रॉक ऑफिशियल चैनलसँ जुड़ल छी, पता नहि हमरा लागै जे हमर नामेसँ लोकके एलर्जी छै कि नामे चेंज करऽ पड़तै कोनो, मतलब एहन नाम जे ओना अहाँ सबके लेल खता तो जब होके हम हाल दिल किसी से कहे, खता तो जब होके हम हाल दिल किसी से कहे, किसी को चाहत